हे रे बुधन, एहि बेर कोन पार्टीमे वोट देबही? केन्हर विचार हो कि बेर वोट दै के? अच्छा, तऽ पहिले हमरा ई बताबऽ कि कोन कोन पार्टी से एहि बेर कथी दै के घोषणा केने है। तू तऽ अखबार पढ़ैत रहै छ, समाचार देखै छ, तऽ बताबऽ तऽ। हाँ तऽ सुन, ओना तऽ बहुत कुछ घोषणा केने है, लेकिन मुख्य मुख्य बात हम बता दै छौ। तेजस्वी कहि रहल है माय बहिन मान योजना, एहिके तहत 2500-2500 रुपया सब महिला के महीना में देते, चाहे बूढ़ रहे चाहे जवान। आ अपन नीतीश तऽ देखते छी, पेंशन बढ़ा देलकै 1100 रुपया आ बिजली फ्री कऽ देलकै है, ई बात। आ लवका पार्टी जे हो जन सुराज, तऽ प्रशांत किशोर कहि रहल है कि हमर सरकार बनते आ 1 घंटा के अंदर बिहार में दारू फ्री। अच्छा, तऽ और के कथी कहलकै से बात छोड़ा, लेकिन प्रशांत किशोर कथी कहलकै? 1 घंटा में दारू फ्री। तऽ ले, भऽ गेलै हमर फैसला, सुन ले, प्रशांत किशोर जिंदाबाद, हमर वोट प्रशांत किशोर के साथ।